अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी विद्यापति स्मृति दिवस के अवसर में मुख्यमंत्री लाल बाबू राउत देश तथा विदेश में रहल मैथिली समुदाय प्रति शुभकामना व्यक्त केलनि। संबंधी समाचार सँ मुख्यमंत्री लाल बाबू राउत मिथिलाक कवि कोकिल विद्यापति के स्मृति दिवस के अवसर में देश तथा विदेश में रहल मैथिली समुदाय प्रति शुभकामना व्यक्त केने छनि। मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय द्वारा जारी विज्ञप्ति में 14वीं शताब्दी कार्तिक त्रयोदशी तिथि में जन्मल कवि विद्यापति लिखने प्रेम विरह आ भक्ति रस गीत सब एखनो भी मैथिल समुदाय के अत्यधिक खुशी प्रदान करैत अछि कई उल्लेख कयल गेल अछि। हुनक प्रभाव बंगाली, उड़िया आ नेवारी समाज में सेहो पड़ल उल्लेख करैत ओ विज्ञप्ति में विद्यापति लिखने गौरक्षक, विजय नाटक, भू परिक्रमा, पुरुष परीक्षा, कृतिलता जेहन ग्रंथ अखनो आदर के संग पढ़ल जाइत अछि कई उल्लेख केने छथि। विद्यापति के लिखनावली के प्रभाव नेपाली लिखत में समेत देखल जा सकैए। ओ अपन जीवन के उत्तरार्ध काल नेपाल में बितौलनि आ ओहि समय अवधि में अनेकों पुस्तक सबके रचना केने छलथि। जनता समाजवादी पार्टी के नेता एवं पूर्व रक्षा मंत्री शरद सिंह भंडारी केपी ओली नेतृत्व के वर्तमान सरकार इतिहासक सबसँ अराजक रहल आरोप लगौने छनि। विद्यापति स्मृति दिवस 2077 के अवसर में शनि दिन जनकपुर धाम स्थित विद्यापति चौक में आयोजित कार्यक्रम में बजैत जसपा नेता भंडारी वर्तमान सरकार में अनुशासनहीनता अत्यधिक रहला सँ अराजकता बढ़ल जिक्र केलथि। ओ कहलनि देश में कानूनी व्यवस्था के निरंतरता देबाक उद्देश्य के संग नेपाली जनता 2/3 के बहुमत द क जनादेश देलाक बादो भ्रष्टाचार आ अनुशासनहीनता बढ़ल अछि। वर्तमान राजनीतिक प्रणाली संरक्षण करबाक जिम्मा जे सरकार के अछि ओहि सरकार राजनीतिक प्रणाली ध्वस्त कर उद्रित अछि। वर्तमान सरकारे संविधान ध्वस्त करबाक षड्यंत्र में लागल अछि। नेता भंडारी देश में शक्ति विकेंद्रीकरण के लेल नेपाली जनता संहिता अनलाक बादो वर्तमान सरकार के नियत में शंका रहल उल्लेख केलथि। दोसर प्रसंग में बजैत नेता भंडारी प्रदेश 2 सरकार अखनो धरि एहि प्रदेश के नामांकन कर नहीं सकब दुखद विषय रहल बतौलनि। प्रदेश 2 के नामांकन भूगोल के आधार में मात्रे नहीं भऽ कऽ भू संस्कृति के समेत समेट का नामांकन करब आवश्यक रहला सँ सहमति के आधार में जल्दी नामांकन करब प्रदेश सरकार के नेता भंडारी आग्रह केने छथि। जनकपुर धाम स्थित विद्यापति चौक में विगत 23 वर्ष महाकवि कोकिल विद्यापति स्मृति पाबनि ओतुका स्थानीय मनबैत आबि रहल अछि। विद्यापति स्मृति दिवस 2077 के अवसर में आइ मां दुर्गा मंदिर प्रांगण में कवि गोष्ठी आयोजना करऽ के संगे विद्यापति चौक स्थित महाकवि विद्यापति के स्मारक स्थल में मालार्पण समेत कयल गेल छल। जनता समाजवादी पार्टी के जिला अध्यक्ष ज्ञानेन्द्र झा ज्ञानू की अध्यक्षता में आयोजित कार्यक्रम में नेपाली कांग्रेसक नेता स्मृति नारायण चौधरी, प्रदेश सभा सदस्य परमेश्वर शाह, जनकपुर धाम उप महानगरपालिका के उपमेयर रीता कुमारी मिश्र, जिला समन्वय समिति के उपसभापति दीपक झा लगायत के अपन मंतव्य रखने छलथि। विगत 28 दिन से आमरण अनशन में बैसल जानकी मेडिकल कॉलेज शिक्षण अस्पतालक कर्मचारी द्वय शनि दिन 3 बुंदे सहमति पश्चात आमरण अनशन तोड़लक अछि। आमरण अनशन में बैसल मेडिकल कॉलेजक कर्मचारी द्वय जानकी शरण यादव आ कुलदीप शाह के आइबेरिया जूस पिया के अनशन तोड़ल गेलनि। कॉलेज व्यवस्थापन आ आंदोलन कर्मचारी बीच 3 बुंदे सहमति पश्चात अनशन तोड़ैत आंदोलन के संपूर्ण कार्यक्रम फिर्ता लेल गेल कर्मचारी हक संरक्षण संघर्ष समिति संयोजक उमेश यादव जानकारी दिलनि। जानकी मेडिकल कॉलेज आ कर्मचारी सब बीच विवाद भ जारी रहल आमरण अनशन संबंध में भादो 31 गते जिला प्रहरी कार्यालय धनुषा में भेल द्विपक्षीय समझौता के मिति से आंदोलन अवधि में कयल गेल संपूर्ण कार्यवाही निलंबन आदि फुकवा क आमरण अनशन में रहल कर्मचारी द्वय यादव आ शाह के जूस पिया के अनशन तोड़ाबऽ के संगे जानकी मेडिकल कॉलेज भीतर जारी रहल संपूर्ण आंदोलन के कार्यक्रम सब फिर्ता लेबाक सर्वसम्मति निर्णय कयल गेल। तहिना कॉलेज आ कर्मचारी सब बीच के समस्या समाधान कर दुनू पक्ष से दू दू गोटे प्रतिनिधि आ धनुषा जिलाक स्वास्थ्यकर्मी सबके आधिकारिक ट्रेड यूनियन के अध्यक्ष सब सम्मिलित कार्यदल अघन 17 गते भीतर गठन कऽ कऽ संपूर्ण समस्या पर विमर्श कर निराकरण करबाक सहमति भेल अछि। अनशन के 24म दिन में अनशनरत कर्मचारी द्वय के मांग प्रति नेपाल स्वास्थ्यकर्मी संघ धनुषा, नेपाल स्वास्थ्यकर्मी फोरम धनुषा, नेपाल स्वास्थ्यकर्मी यूनियन धनुषा, अखिल नेपाल प्रगतिशील स्वास्थ्यकर्मी संगठन धनुषा ऐक्यबद्धता जनौने छल। अनशन के 12म दिन में ओकर सभक स्वास्थ्य अवस्था बिगड़लाक बाद आईसीयू में भर्ना कयल गेल छलनि। कॉलेज परिसर में कार्तिक 16 गते रवि दिन से अनशन में बैसल कर्मचारी द्वय यादव आ शाह के स्वास्थ्य अवस्था बिगड़लाक बाद प्रहरी प्रादेशिक अस्पताल जनकपुर में भर्ना केने छल। नेपाल में शनिदिन थप 1380 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। देश के विभिन्न स्थान में कयल गेल परीक्षण के क्रम में थप 1380 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार काठमांडू में 485, ललितपुर में 124 आ भक्तपुर में 36 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। इस संगे नेपालक कोरोना संक्रमित के संख्या 2,30,723 पहुंचल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। तहिना कोरोना के कारण थप 19 गोटे के मृत्यु भेल अछि त हाल धरि 1454 गोटे कोरोना के कारण जान गुमा चुकल अछि। नेपाल में थप 515 गोटे संक्रमित कोरोना मुक्त भेल छथि। नेपाल में हाल धरि 2,11,186 गोटे कोरोना मुक्त भेल छथि। हाल नेपाल में 18,083 गोटे आइसोलेशन में रहल अछि त 618 गोटे क्वारेंटाइन में। हाल धरि नेपाल में 17,19,828 टा पीसीआर कयल गेल अछि। प्रदेश 2 के अस्थायी राजधानी जनकपुर धाम में आई सँ फिटनेस जिम क्लब संचालन में आयल अछि। स्थानीय युवा राकेश यादव स्थापना केने panorama muscles bank fitness gym club के आइ प्रदेश 2 के आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव रिबन काटि कऽ उद्घाटन केलथि। जिम क्लब के उद्घाटन करैत मंत्री यादव अखनुक युग में रोग सब लागऽ नहीं देबऽ आ शारीरिक तंदुरुस्ती के लेल वैज्ञानिक मापदंड अनुसार के फिटनेस सेंटर संचालन में आनल गेला सँ क्लब के संचालक यादव के धन्यवाद देने छलथि। ओ कहलनि अखनुक समय में खिलाड़ी, कलाकार, कर्मचारी लगायत सब वर्ग के शारीरिक तंदुरुस्ती के आवश्यकता अछि। Panorama muscles bank fitness gym club संचालन कऽ कऽ राकेश हमर सपना समेत पूरा केने छथि। युवा सबके जिम सेंटर में व्यस्त बना कऽ विकृति आ कुलत में लागत से बचाव लेल जिम सेंटर स्थापना कयल गेल संचालक यादव बतौलनि। जिम सेंटर दैनिक भिनसर 5 बजे से 10 बजे धरि आ बेरिया 4 बजे से राति 9 बजे धरि खुजत। परसा के जीरा भवानी गांवपालिका में नेपाल कम्युनिस्ट पार्टी, जनता समाजवादी पार्टी आ राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी परित्याग क करीब करीब 700 कार्यकर्ता सब नेपाली कांग्रेस में प्रवेश केलक अछि। गांवपालिका के वार्ड नंबर 5 शंकर सरैया के सखुवनिया बाजार में कांग्रेस आयोजना केने बृहद पार्टी प्रवेश कार्यक्रम में जीरा भवानी के हरैया, सुखवनिया, शंकर सरैया तथा कोडोली करीब 700 से बेसी पार्टी परित्याग क कांग्रेस में प्रवेश केने अछि। वार्ड नंबर 5 के निर्वाचित वार्ड अध्यक्ष दारा सिंह राउत थारू के भैया गणेश राउत थारू के नेतृत्व में करीब 239 गोटे कांग्रेस में प्रवेश केने छथि। कांग्रेस आयोजना केने पार्टी प्रवेश कार्यक्रम के मंच में वार्ड अध्यक्ष द्वारा सिंह के आसन ग्रहण कराओल गेल छलनि। नव प्रवेशी सबके कांग्रेसक केंद्रीय सदस्य रमेश रिजाल, प्रदेश सांसद शंकर चौधरी आ पार्टीक जिला सभापति अजय द्विवेदी अभी टीका तथा माला लगाकर पार्टी में भव्य रूप में स्वागत केने छलथि। कार्यक्रम के संबोधन करैत नेता रिजाल कम्युनिस्ट सरकारक जाति जनता ऊपर दिन प्रतिदिन बढ़ैत गेल आरोप लगौलनि। ओ कम्युनिस्ट सरकार कांडे कांड के सरकार भेल आ भ्रष्टाचारी के संरक्षण प्रधानमंत्री केपी शर्मा ओलीए कऽ रहल आरोप लगौलथि। भ्रष्टाचारी के संरक्षण करैत सरकार ब्रह्मलूट मचौला के कारण आबऽ वाला निर्वाचन में कांग्रेसक सरकारे हैत नेता रिजाल के दावी छनि। ओ अखनुक सरकार के पाला में कांडे कांड भऽ रहल आ जनता शांति सुरक्षा के सेहो अनुभूति करऽ नहि सकि रहल बतौलथि। इस सरकार के पाला में हत्या, बलात्कार, हिंसा में वृद्धि होबऽ के संगे जमीन कांड, जहाज खरीद कांड, सुन कांड लगायत के कांडे कांड सरकार केने अछि। ओ कहलथि एखन महिला बचिया सेहो सुरक्षित नहि अछि। दिन दहाड़े सरकारक संरक्षण में अपराधी घूमि रहल अछि। जाति के पराकाष्ठा भेल अछि। 2/3 के दम देखाबैत सरकार प्रहरी कर्मचारी अदालत कब्जा करऽ में लागि पड़ल आरोप सेहो हुनक छनि। ओ हमर सभक प्रधानमंत्री रातिक समय में प्रधान न्यायाधीश संग भेटैत छथि, जेकि आचार संहिता संग सेहो नहि मिलबाक बतौलनि। ओ अखन राजनीतिक स्वतंत्रता प्राप्त भेलाक बादो धार्मिक, सामाजिक आ आर्थिक स्वतंत्रता प्राप्त होबऽ नहि सकल बतौलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।